जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा सब एखन दरभंगा जिला के बेनीपुर प्रखंड के तरौनी में छी। तरौनी के नाम अबिते हमरा सबके स्मरण में अबै छथि वैद्यनाथ मिश्र यात्री नागार्जुन। एक दिस ई साहित्य के गाँव हम सब देखै छियै तऽ दोसर दिस एकटा साधक के सेहो गाँव हमरा सबके नजर अबैत अछि और ओ साधक होइत छथि रघुवर गोसाई। मिथिला अदौ कालसँ हमरा सब जतेक सांस्कृतिक यात्रामे घुमलहुँ हेँ या बेर बेर एकटा चीज कहै छियै जे जाहि जगहपर तिल तिलपर यज्ञ भेल होइ या जाहिठाम गाँवे गाँवे साधक सब होथि ओ जगह भेल मिथिला। या एकरा आओर कने बृहतर रूपमे जे छै से अगर बातचीतके आगाँ लऽ कऽ जाइ तऽ एकटा एहन जगह जाहिठाम सनातन परम्पराके या ऋषि मुनि परम्पराके 80%सँ बेसी ऋषि मुनिके या तऽ ई जन्मस्थली रहल होइन या कर्मस्थली रहल होइन, से भेल मिथिला। मिथिलाके जो अपन साधकके हमरा सब ताकी तऽ ओहिमे एकसँ एक नाम हमरा सबके भेटैत छथि, जाहिमे मदन मोहन उपाध्याय होइत छथि, जाहिमे चित्रधर उपाध्याय होइत छथि, जाहिमे अष्टसिद्धि, ओ अष्टसिद्धि जे स्वयं हनुमान जीके प्राप्त छनि से प्राप्तकर्ता एहिठाम लक्ष्मीनाथ गोसाई होइत छथि और ओहि लक्ष्मीनाथ गोसाईके शिष्य कहाबैत छथि रघुवर गोसाई। तऽ कुल मिला कऽ जे परम्परा छै, चाहे सूर्यके स्तंभन होइ या फेर यौगिक क्रियासँ अपन अन्दरके जे जे इंटरनल पार्ट्स छै तकरा निकालि कऽ योग विद्यासँ ओकरा पुनः जे छै से अन्दर ग्रहण केनाइ होइ, तऽ एहन एहन चमत्कृत करैवला दिव्यतम पुरुष हमरा सबके ओहिठाम होइत रहला अइ और ओहने पुरुषमे सँ एकटा पुरुष रघुवर गोसाई। सम्प्रति हमरा सब कहबे केलहुँ हेँ तरौनीमे छी और करीब 150 सालसँ एहिठाम जे छै से रघुवर गोसाईके डीह पर रामनवमीके अर्थात जे भगवान रामके जे जन्मोत्सव छनि से एहिठाम मनायल जाइत छै। एहिठाम चूँकि किछु जे स्थानीय लोकसब छथि या कही जे वंशज सब छथिन रघुवर गोसाईके, हिनका लोकनिसँ जानबाक कोशिश करबनि जे दरअसल हमसब अपना जे विद्वान सब छथि, अपन जे साधक सब छथि, तिनका सबके ब्रांडिंग नहि कऽ पेलियनि, तैँ हुनका सबके विषयमे जन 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 तक जे छै से ई चीज नहि पहुँच सकलै। आ किछु रघुवर गोसाईके बारेमे किछु जानऽ चाहब जे हिनकर जन्मके की प्रमाण भेटैत अछि और ई स्थापना जे अपने कहलहुँ जे कहिया की केना, ताहिके विषयमे कनेक हम संक्षेपमे जानकारी चाहब। हिनकर जन्मके प्रमाण हमरा सबके एतबे अन्दाज करै छी जे हुनकर समकालीन छलखिन महामहोपाध्याय पंडित परमेश्वर झा, आ लेकिन पंडित परमेश्वर झा सँ रघुवर गोसाई सीनियर छलखिन, ताहिसँ अन्दाज करै छी जे हुनकर जन्मसँ किछु पहिने हुनकर जन्म भेलनि। तऽ हम कहलहुँ जे 1984 1854के आसपास हुनकर जन्म छनि। तऽ कुल मिला कऽ लगभग 175 बरख। हँ हँ, 175 साल। तऽ एहि स्थानके स्थापनाके कहियासँ प्रमाण कोनो साक्ष्य भेटैत अछि? एहि स्थानके स्थापना भेलै जहन ओ योग विद्या सीख कऽ चलि एलखिन लक्ष्मीनाथ गोसाईसँ, तऽ ओ अबैत नहि रहथिन। कहलखिन जे हम नहि जायब तरौनी। कहलखिन नहि, तोरा जाय पड़तौ, तू विवाह कऽ कऽ आबऽ तहन तोरा हम दीक्षा देबऽ, नहि तऽ ताबत दीक्षा नहि देबऽ। कहलखिन हम घर छोड़ि कऽ आबि गेल छी, हम आब ओहि डीहपर जायब नहि, आ हमरासँ विवाह के करत? 25-26 सालके हमर उमर 27 सालके भऽ गेल। आ तऽ नहि तोहर विवाहो हेतऽ, तोरा जगहो जमीन हेतऽ, तो जा। जबरदस्ती हुनका पठेलखिन आ किछु मूल्य सेहो देलखिन, एहि लऽ कऽ तोँ जमीन खरीद लिहऽ। तऽ रघुवर गोसाईके परम मित्र छलखिन आदित्यनाथ मिश्र, जिनकर ई पोखरि छनि सामने, आ एकटा छलखिन इन्द्रजीत झा, दुनू परम मित्र छलखिन। तऽ ओ जहन एलखिन गाँव तऽ गाँव नहि एलखिन, कतहु ठाढ़ रहथिन तऽ लोक देखलकनि, सब हल्ला केलकै जे रघुवर लाला, रघुवर लाला। दुनू मित्रो पहुँचलखिन, कहलखिन चलू गामपर। तऽ नहि, गामपर तऽ हम नहि जायब, भायसँ झंझट भेल रहनि। कहलखिन किया नहि जायब? आ तऽ नहि, हम जायब तऽ रहब कतऽ, आ तऽ अहाँके सब किछु हैत। तऽ ओ मित्र देलखिन ई जमीन जे हम अहाँके दी, हुनके मित्रके जमीन छनि आदित्यनाथ नारायण मिश्रके। हँ, 4 असरफीमे। कहलखिन जे बिना मूल्यके हम नहि लेब। कहलखिन मूल्य दिअ। तऽ की लेब मूल्य? अच्छा जे अहाँ दऽ देब। तऽ 4टा असरफी हुनका, आब असरफीके मूल्य रहै जे होय, तऽ हुनके देल जे छनि। एहिपर ओ घर बनेलनि, भगवानके स्थापना कयलनि, विवाह दान कयलनि। ओहिमे हुनका 3टा बेटी भेलखिन। तऽ जेठ बेटीमे भेलखिन नीलाम्बर नारायण झा, जिनकर गाँव राजाग्राम। ओहिसँ जे छोट रहथिन ओ हुनकर नाम रहनि जयमंगला, हुनकर विवाह सौराठ, ओ बाल विधवा भऽ गेलखिन। तेसर पुत्री जे रहथिन से हमरा पिताक माय भेलखिन सुभद्रा, हुनकर विवाह सौराठ गोविन्द ठाकुरके वंशजमे। ओहिठुमासँ ई श्रृंखला सब चलऽ लगलै। पुत्र नहि रहथिन तऽ हमर पिताके आ अपना जेठका नातिके एहिठुमा बसेलखिन आ ओ बेटी जे रहथिन बाल विधवा हुनको एहिठाम रखलखिन। तऽ अपनेक की शुभ नाम भेलै आओर किछु किछु आओर जे छै से हुनका विषयमे, रघुवर गोसाईके विषयमे जँ अपनेके जानकारी होइ तऽ। हमर नाम तऽ लक्ष्मण झा भेल आ जे भगवान भाइ कहलनि हेँ ओतबे हमरा जानकारी बुझल है, किया तऽ हमसब तऽ हुनका देखने नहि छियनि, सुनै छियनि, ओतबे टा जानकारी अइ, ओहिसँ आगू किछु नहि। जेनाकि हमरा जे जानकारी, जे हमरा किछु जानकारी भेटल रघुवर गोसाईके बारेमे, तऽ एकटा हमर बाबा छलाह हे जे चलि गेल छलाह हे गोरखपुर, पड़ा कऽ चलि गेल रहथि घर बार छोड़ि कऽ। तऽ ई चीज ओहो करै छलथि हे जे मध्यरात्रिमे, निशाभाग रात्रिमे जे छै से योगके माध्यमसँ अपन जे किछु छलनि से निकालि कऽ, तऽ उएह चीज रघुवर गोसाई सेहो करै छलखिन हेँ। तऽ ओहिके विषयमे की प्रमाण भेटैत अछि? हमरा घरसँ सटले उत्तर रघुवर गोसाईके जमीन छल, ओहिठाम कोनो जन मजदूर सब काज करैत रहै। तऽ कोनो दोसर प्रान्तक एकटा साधु एलखिन जे हुनका जाँच करऽके लेल जे ई सहीमे गोसाई छथि कि जनै छथि कि नहि जनै छथि, हुनका जाँच करैके लेल। तऽ ओहिठमा आड़िपर ठाढ़ रहथिन, तो पुछलखिन हिंदी में जे रघुवर झा का गोसाई का घर कौन है? तो देखा देलखिन, यही घर है। आ ओहिठमा से जाबत ओ दलान पर आबैए तऽ देखैए हिनका ओहिठाम बैसल। ओ ताजुब करऽ लागल जिससे हम पूछे हैं कि कौन घर है, आ हम यहाँ पहुँचे भी नहीं, आदमी को यहाँ हम देखते हैं ऊपर नीचा ऊपर नीचा। हुनका ओ देखऽ लगल, ओकरा मोनमे सन्तुष्टि नहि भेलै। कहलक जे एहिमे तऽ हम फेल, अपना मोनमे कहलक दोसर करी। कहलकनि जे कि हम तऽ पुछलखिन ई जे आप आ तो हम बाबाजी हैं, सन्यासी हैं, हम रहेंगे, हमको ठहरने के लिए। कहलखिन हाँ रहिए, लेकिन हमरा भी नियम है कि जो कोई भी यहाँ आते हैं तो यहाँ हमारे परिवार में जो भोजन बनेगा वही भोजन करेंगे कि स्वयं पाकी होंगे? अच्छा नहीं, हम स्वयं पाकी हैं। तो हुनका सब व्यवस्था कऽ देल गेलनि। तो बाबाजी एकटा तुम्बा देलकै जे हम दूसरे के पात्र में जल नहीं लेते हैं, हमने तुम्बा को भर के तालाब से ला दो, एही तालाब में जल भरऽ एलियै। तऽ ओ अभिमंत्रित कऽ देलकै, ओ तुम्बा डूबबे नहि करै। कहलकै कहाँ पानी लाने के लिए भेज दिया, अभी तक नहीं लाया। तो रघुवर गोसाई अपन आदमी जे रहनि तकर नाम कहै, फलामा की भेलो? तऽ हैया एलहुँ मालिक। ओहूठमा हम फेल कऽ गेलहुँ। फेर चूल्हा लग गेला, हुनका लकड़ी वगैरह सब किछु देल गेलनि। ओ बोझक बोझ जारनि जोड़ने जरौने चल जाथि हुनकर, ओ पानि गर्मे नहि हुए, पानि गर्मे नहि हुए। अह लकड़ी कच्चा है। तो गोसाई कहलखिन कहाँ लकड़ी कच्चा है? कहते हैं क्या बढ़िया उसमें प्रज्वलित हो रहा है। तऽ देखलकै, चाउर लगेलक, चाउर सीधे नहि होइ। गोसाई देलखिन अपन ओहिमे जो, तऽ चाउर जब ओ नहि सीधे तऽ कहे कैसा चावल है, सीध नहीं हो रहा है। फेर गोसाई कहलखिन अब तो गीला हो जाएगा, उसको नहीं हटाइएगा, पानी को तो नहीं पसाइएगा। तो देखे तऽ ठीक है। आ एकटा आओर किछु कहलखिन से हमरा स्मरण नहि अइ। तहन ओ कहलखिन जे हमको माफ़ कीजिएगा, हमसे गलती हुई, हम आपका जांच करने के लिए आए थे। गोसाई कहलखिन बहुत बहुत धन्यवाद। जी बाबा, आओर किछु अहाँके किछु गोसाई जी के बारेमे? ओ सबके नहि अछि बुझल, आ जे इएह सब जे सुनै छियनि गाँवमे, किएक तऽ हमर सबक समकालीन तऽ छथि नहि, तऽ पूर्वजसँ जे सुनैत एलियनि जे हिनकर जे रहनि जे जोगके जे एना आँत निकालिके एना करैत रहथि, नहाइत रहथिन, धोतीमे एनाके धोती फेक देथिन तऽ ओ ओहिना हवामे ओ सुखा जाइत रहै। इएह सब सुनैत एलियनि हँ। आ हँ, हमर पिता ईसब देखने रहथिन, तऽ हुनका सबके किछु दोसर तऽ केओ छथि नहि। तऽ हालाँकि ई जे धोतीवला बात कहलनि हेँ से ई चीज तऽ मिथिलामे प्रचलित छै जे मदन मोहन उपाध्याय जे ओहिके बाद चित्रधर उपाध्याय जे हमर ग्रामीण छलथि हेँ, बाबा नरसिंहके जे स्थापना कयने छलाह हेँ, हुनका दुनू गोटाके जे छै से सुखाइते छलनि हेँ धोती आओर भगवती स्वयं जे छै से चाँदीके दौड़ हुनका घाट लऽ कऽ अबैत छलखिन। तऽ रघुवर गोसाईके बारेमे सेहो एहन तरहक चीज कहल जाइ छनि। तऽ की आओर कोनो स्नान करऽ जाइ छलखिन तऽ एक धोतीके ओ जलमे पलथा मारिके बैस जाइ छलखिन। एक पलथा पर अथी अइ धोती, एक पलथा पर लोटा, चारू भाग पोखरिके घुमि अबै छलखिन। तहन आबि कऽ पुनः धोती लोटाके रखलहुँ, स्नान केलहुँ। धोती ओहिठमा अपने ओकरा एक बेर ओ फलहारि दै छलखिन, एना कऽ फेक दै छलखिन। ओ सुखा कऽ फेर हुनका रे फलामा धोती हमर फलाना ठाम छौ, नेने अबिहेँ, आनि कऽ दऽ दै छलखिन। तऽ तहियासँ जे छै से ई परम्परा जे रामनवमीके छै से अहाँसभ एखन अद्यावधि जे छै से रामनवमी आ कृष्णाष्टमी दुनू दुनू चैतमे रामनवमी आ भादवमे कृष्णाष्टमी, ई दुनू मतलब ई अद्यावधि अहाँसभ उएह अनुरूपे जे छै से करैत आबि रहल छी। एकटा अदौसँ हमरा सबके मने कहियासँ छनि ओ कृष्ण भवन छै जाहिठमा रामनवमीके मूर्ति बनिके पूजा होइ छनि बीच गाँवमे, ओहो बहुत अदौसँ भऽ रहल छै। रामनवमी कृष्णाष्टमी ओहिठमा श्री भवनमे भऽ रहल छनि। आओर मने ओ कहियासँ भऽ रहल छै जे जेनाकि हमरा सबके बुझल अछि जे विद्यापति सेहो एहि गाँवमे रहैत रहथि, जे हुनकर जे पदावली छनि तीनटा ताहिमे एकटा तरुणी पदावली सेहो छनि। पहिल छनि रामभद्रपुर पदावली, दोसर तरुणी पदावली आ तेसर छनि नेपाल पदावली। तऽ तरुणीमे रहिके जे ओ रहैत रहथि तऽ हमरा सब अनुमान जे लगबै छी ओहि समकालीन ओ श्रीकृष्ण भवन जे छै ओहिठमा श्री कृष्ण पूजा आ रामनवमीके पूजा ओ होइत रहतै ओहि जगहपर। आब तऽ बढ़िआँ सब केओ ग्रामीण सब मिलके ओकरा चन्दा बनेलखिन, जँ समय हुए तऽ कनि जाकऽ ओहिठमा देख लेबै। आर ओहिठमा मूर्ति बनै छनि आ दुनू टाइम दुनू सालमे 2 बेर पूजा। ओ कहियासँ होइत एलनि से ककरो जतेक बुजुर्गो रहथि ओसब कहलनि कि जे नहि एकर कोनो इतिहास नहि छै। जेनाकि लक्ष्मीनाथ गोसाईके तऽ हुनकर जे छै से हुनकर फोटो छनि, जेना हमसब बनगाँव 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 जाइत रहै छी जी, बनगाँव बनगाँव जाइत रहै छी तऽ हँ बनगाँव जाइत रहै छी तऽ की रघुवर गोसाईके कोनो फोटो अहाँ सब लग उपस्थित या हुनकर कोनो पाण्डुलिपि किछु एहन तरहक चीज नहि छलै? हमर कक्का नष्ट कऽ देलखिन सबटाके। हमर पिता रहथिन नाबालिग आ ई रहथिन, ओ सबटाके नष्ट कऽ देलखिन। मने हुनकर कोनो एहन चीज नहि, उएह हुनकर स्थापना कयल मूर्ति छनि आओर ओ आसन ईसब हँ हुनके बनायल छनि, उएह टा छनि। आब आओर तऽ नहि किछु छनि हिनका सबके एहिठमा हमर लगैए। रघुवर गोसाई जहन बनगाँवमे रहथिन आ लक्ष्मीनाथ गोसाईके देहान्त भऽ गेल रहनि तऽ ओहिठमा सिंहेश्वर स्थान छै, ओ आब मधेपुरामे पड़ै छै कि मधेपुरामे पड़ै छै, तऽ ओहिठमा सिंहेश्वरनाथ महादेव छथिन। ओ महादेव लोग कोनो अनाचार भेलै, ओ लिंग हुनकर फाटि गेलनि, ओहिसँ शब्द हुअ लगलै। तऽ केओ गेलनि रघुवर गोसाई लग, ओहिठमा रहथिन, जे एना एना भऽ गेलै, शिवलिंगसँ शब्द अबै छै आ फाटल जाइ छथिन। ओ कहलखिन जे जाउ गाँवमे जतेक जनउ भेटए से नेने आउ। सब लोग दौड़ल जनउ आ दूध गायके जतेक भेटए से लाउ। ओ जनउ सबके लऽ लऽ कऽ हुनका बान्हऽ लगलखिन। हुनका बान्हैत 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 ओ शब्द बन्द भऽ गेलै, महादेव बन्हा गेलखिन, जुटि गेलखिन। लेकिन हम तऽ नहि हुनकर दर्शन कऽ सकलहुँ, लेकिन लोक कहैए जे एखनो तक ओ चिन्ह छै जे से नहि है। ओहिठमा रघुवर गोसाई से सीतारामके मन्दिर बनबलखिन, सीतारामके स्थापना केलखिन जे एखन तक हँ सिंहेश्वर सिंहेश्वर जे ठाकुरबाड़ीके नामसँ प्रसिद्ध छै। देखियौ ई एकटा शोधके विषय छै, कारण एहि दुआरे जे हमरा सब पहिले कहलहुँ हेँ जे अपना ओहिठुनका जे महापुरुष सब छथि तिनका हमसब संरक्षित नहि कऽ सकलियनि। जेनाकि लक्ष्मीनाथ गोसाईके विषयमे हमरा सब जँ बात करी तऽ हुनकर बहुत रास पाण्डुलिपि छनि, चाहे ओहिमे हस्तलिखित बात होइ या जे केओ गोटा दोसर लिखने हथिन या गोसाई भजनावली या बहुत रास गोसाई जीके बहुत रास चीज उपलब्ध छनि। मुदा एहिपर केओ गोटा अगर शोधार्थी शोधार्थी होथि या केओ गोटा आर्कियोलॉजिकलसँ जुड़ल जे केओ व्यक्ति छथि, जे पुरातत्वसँ जुड़ल छथि, हुनको सबके जे छै से ओहिके विषयमे जे छै से हेबाक चाही। ई एकटा बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ जे मिथिला तत्व विमर्श, जाहिमे एकटा एक हिसाबसँ कहि सकै छी ओहि कालके मिथिलाके डायरेक्टरी छै ओ, तऽ ओहि ओहि ओ डायरेक्टरी आओर ताहिमे अगर हुनका विषयमे अगर हुनकर समकालीन लोक अगर नहि लिखै छथिन तऽ इहो एकटा कतहु ने कतहु जे छै। लिखने छथिन। एहिसँ पहिने छलखिन रोहिणी दत्त गोसाई, ओ बा सिद्ध पुरुष रहथि, हुनका बारेमे तत्व विमर्शमे छनि 10 लाइन, लेकिन हिनकर बारेमे ओहिमे नहि छै। ओ लगभग 400 साल पहिने भेलखिन रोहिणी दत्त गोसाई, एखनसँ एखनसँ हँ 400 साल पहिने। मतलब विद्यापति के परवर्ती, विद्यापति के बाद। छत्र सिंह जे समयमे राजा छलाह ओहि समयमे राघव ई छलखिन हेँ रोहिणी दत्त गोसाई, छत्र सिंह। ओकरा पास हमरा प्रमाण अइ या महामहोपाध्यायके लिखल मिथिला तत्व विमर्श, ओहिमे ओ छत्र सिंह जे भेँट करऽ आयल रहथिन ओ ओहिमे देने छथिन, साल साके सब देने छथिन। तऽ बिल्कुल ई जे चीज छै ई शोधके विषय छै आओर मिथिला तत्व विमर्श अइ हमरा लग, हमहूँ एक बेर फेर पुनः उल्टा कऽ देखेबै एकरा आओर ताहिके बाद जरूरी छै, आवश्यकता छै जे एहने एहने जगहपर जाकऽ एहिठुनका जे अपन महापुरुष सब छथि तिनका लोकनिक जे कीर्त छनि, हुनका लोकनिक जे यशगान करैवला चीज छनि तकरा लऽ कऽ हमरा सब सोझाँ आबी। आओर अहिना जो हमसब ई दलानवला जे परम्परा छै, हालाँकि एखन हमरा सब वएह मन्दिरपर बैसल छी जे मन्दिर गोसाई जीके द्वारा स्थापित ई जगह, आओर हालाँकि 4-5 जगह अलग अलग जे छै से समय दर समय ई इएह आसपासमे जे छै से मन्दिरके दिशा दशा बदलैत रहलै, मुदा ई जे परम्परा छै जे कखनो हमरा सब दलानपर बैस कऽ 10 गोटा विद्वज्जनके सङ्गे बैस कऽ ओहिमेसँ जे पाण्डित्य परम्परावला चीज निकलै छलै ओहिमे जे दिनानुदिन जे ह्रास हुअ लगलै या एक एकीकृत परिवार या एकल परिवारके जे छै से जे परम्परा एलै सामने, तऽ मिथिलासँ जे ओकर तत्व छै ओ प्रायः विलुप्त होइत चलि गेलै। लेकिन आवश्यकता छै जे हमरा सब पुनः एक बेर सांस्कृतिक चेतना जगेबाक जे काज शुरू केने छी, गामे गामे पहुँची आओर ओहिठामसँ जे एहने अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय आओर चमत्कृत करैवला जे चीज सब छै तकरा लऽ कऽ हमरा सब अपने लोकनिक सोझाँ आबी। आजुक अंकमे एतबे, अगिला अंकमे फेर कोनो गाँव आओर ओहिठुनका जे एहन कोनो ऋषि मुनि मनीषी महापुरुष छथि तिनका लोकनिक जे यशगान छनि से लऽ कऽ आयब। ताधरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।